मौका छै आई मिलल, बुनिया झाड़ ले बे दे। है झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे, है है झाड़ दे, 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 झाड़ दे। कते काई काई करे भर सुथो नहीं दे चैन से। माय के my, चैन से सुथो नहीं देते भर, एकर नाटक चलते रहते लगे है जब तक नहीं कुछ कहबे। क्या हुआ? बाबूजी, कथि चल रहल है ये? चैन से सुथो नहीं दे हमरा। हे, हम प्रैक्टिस कर दाब कि नहीं दाबा? देख नहीं रहल छियै। भर राति डांस होइत रहतै। प्रोग्राम के रहल से हल चल रहल है हन। आँय? अरे, सब दिन में करबे कि रातो में करबे? जा सब दिन हमरा साटा बुक करे पड़े है गे तो प्रोग्राम के माय, गे टंच नहीं रखबै बाबूजी, तऽ केना होतै प्रोग्राम? बाबूजी, कम से कम रात के तो रिहर्सल बंद कर देथिन। चैन हाय, से सुति ठहरा नहीं जी। सकै छी हमरा। आँय? अरे, रिहर्सल करने दीजिएगा कि नहीं दीजिएगा? हाँ। देखिए ऑर्गेनाइजर बाबू, अरे रिहर्सल कैसे बंद हो जाएगा? ये तो अपना सबके धंधा है ना। अरे, धंधा का चौपट कर रहा है ना तुम। बाबूजी। तुम्हारे पुतों ने। अरे, मैं पुतों को समझा देती हूँ, बुझे कि नहीं बुझे? अरे, इसको समझा के नहीं दीजिए। लीजिए। बाबू, जब इतना ही प्रॉब्लम था बताब तो हो क्यों गेला ना है। बुलाए घर? हम ही पता हो गेलिया। के जाय के कमाए खाए छियै, ओकरा तो चले दही कम से कम चैन हम से। केना कहै छी कि नहीं करू, करू, लेकिन जब बथानी पर करू रात को। खामोश, अब जाइए अंदर। बछानी वाला मच्छर अंदर जाइए। कटवावे ले। गे my, गे my, कोई हमरा चैन से ए, सुते नहीं कन्या, देला। कन्या, अरे काहेला परेशान करती है हम लोगों के? बाबूजी। कलाकार तो होता है दस बाबूजी, दुआरी। ई नीक बात नहीं छन। आ कलाकार में अच्छा से नहीं टंच रखूंगी, रिहर्सल करा के टैलेंट नहीं करूंगी कलाकार वही ना। तो परफॉर्म कैसे करेगी? हाँ, तो तऽ किस्मत बाबूजी, वाली छै। कम से कम रात के तो बंद कर देथिन ना, चैन से कम से कम सुति त पेबै। अरे, आज बुक है, साटा बुक है, सब सब दिस जाएगा। अभी से रिहर्सल हो जाएगा तकर बाद न हम जाएगा। सबसे पहले ओही के भगा देब जाय सा। गए, बताब हो गेला है। अरे, हम पे हाथ बाबू, उठा दिया। बाबू, हम पे हाथ उठा दिया। एकरा कुछ के मारिए, हम एकरा कह। अरे जाय से कि हम मारिए कहाना। देखो, झगड़ा न करो, झगड़ा ना करो कन्या से तुम, बुझा कि नहीं रे बाबू? अगर ज्यादा कर है। मैं अपने कन्या की तरफ से शुक्रिया अदा करती हूँ और जो भी गलती किया है माफी करती हूँ, माफी करती हूँ, माफी करती हूँ। सब हमरा सुत देब कि सुत देब, पहले ही कहो। हमेशा तो सुतनी सुतनी लागल रहै हौ, हैं? अरे? दिन भर सुतले, रातो के सुतले रहै अरे हौ। यहाँ के हम कोना का सूते देव? प्रोग्राम हमरा माथा पर या त कलाकार के तैयारी करबे नहीं तो केना होते? हाँ ढोला बाबू, क्या कर रहा है जी? क्या कर रहा है? यहाँ पे ड्रामा हो रहा है। हाँ। अरे, भेजिए ना अपना पुतहुआ के हम घर में। घर में अब एक मिनट नहीं रहब। जाइ छी, माय के फोन करके बोलेबै, अब चल जेबै हम। देख लै छी कनिया हर के। माय के फोन करबी तू? हाँ। माय के फोन करबी हाँ, तू? करबै। कह के दिखा। करै छी अखन। जाइए, जाइए, जो करना है। देर भी तक मर्दवा एक नंबर के हाके। देखिए, खबरदार कन्या, जो ये आपने बुकर को मार बैठा हाँ, हैं? बुकर मेरा के तो हम- प्रोग्राम को बुक करती है। अच्छा। हाँ। बुकर, हाँ, बुकर के हम इहन कोकर से मारबै ना। है है देख देख ढोला देख। बाबू, हमरा देखिए, गुरु बेजा बात हो जाएगा। क्षमा कर दीजिए। अखन हम क्षमा करबै छुट्टी। मेरी गलती किया है पुतो, अरे क्षमा कर दीजिए। हो गया, हो गया, हो गया, बात हो गया। अरे सुनिए ढोला बाबू। हो गया जे बाबू। हाँ। कहाँ कहाँ प्रोग्राम बुक किया है, उसको लिस्ट तैयार कीजिए और जहाँ जहाँ जिसको भेजना है वहाँ वहाँ भेज दीजिए। देखिए, आपको तो हम बुक दे दिए हैं ना लिस्ट तैयार करके, आए? हाँ, से तो दे दिए थे, लेकिन पुर्जा जो है कहाँ ने कहाँ मैं भूल गया। देखिए ढोला बाबू। हाँ हाँ। इसको चित्रा के झटक में भेज दीजिए। और हम नहीं जेबो। हे, अरे, काहे काहे नहीं नहीं जाएगा? जाएगा? ए, काहे नहीं जाएगा तू? गाँव आए, बहुत अच्छा है रे। कहाँ पर गाँव है? चित्रा के झटकपुर बहुत अच्छा मोहल्ला है, वहाँ तक खाली रुपया गड़गड़ाता है, बुझा कि नहीं बुझा? ठीक है। वही ना। कितना बार चल मैं जो। उस स्टेज पर नाच के आया है, बुझा कि नहीं? किस्मत वाला था कि चित्रा के झटक में जाए छै। पैसा बहुत पड़ेगा रे, पैसा बहुत पड़ेगा, समझे? कथी का मिलते? कथी का रोल मिलेगा? हाँ। ढोला बाबू, ये कौन चीज में अरे ये इसको perfect role दे बैठेगा? दीजिए आप, बंसिया बजावे से सैया, उस प्रोग्राम में कुछ नहीं करना है। ठीक। छोटा सा स्टेप पकड़ना जो मैंने सिखाई है तुमको। बता दीजिए एक बार और। अरे बांसिया। जाएगा। अब तुम रुपया उठा उठा के लहंगा वाला जेबी में रखना। कहाँ में जेबी? यहाँ नहीं जेबी मिलेगा, वहाँ तुम चेक कर लेना। बुझा? बात करता है रे। हाँ। सबको लहंगा में हम सिलवा दिया है जेबी, सबको लहंगा में। हाँ, पैसा जैसे पर आता है कहाँ रखेगा? लहंगा में नहीं रखेगा। हाँ हाँ। इसलिए अच्छा नहीं ड्राइवर बाबू छोड़िए इसका गप, इसको वहाँ उस गांव भेजना है। कहाँ? तू चल, मैं आता हूँ। ये गांव कहाँ पे है? अरे चित्रे झटक के पुल के बगल में है ना। हाँ हाँ हाँ। अच्छा, कौन सा गीत में ठुमका लगाना है? बता दीजिए वहाँ स्टेप बता दीजिए। स्टेप उस बता पर दीजिए। तुम लगाना वो कौन सा गीत था? कौन है? अरे भूल जाते हो बार बार आप। तो तुमको याद करना रात चाहिए को ना। सैया ने पानी मांगा। नहीं पानी, वो देखिए पिछले बार पुराने ये नहीं पानी था। पिला दिया था, बुझा कि नहीं? इसीलिए दूसरा स्टेप लेके जाएगा, बुझा कि नहीं? अच्छा अच्छा। हाँ ये बात ठीक है, ये बात ठीक है। बता दीजिए आप जल्दी सर। अरे कहाँ बरी लक्ष्मण देवरबा, जियो हो। अरे कहाँ बारे प्रभु जी हमार। और आगे। अरे रो तारी सीता हो मैया, अरे रो तारी सीता हो मैया, अरे गिरे नयन से लोर, तारा सीता हो मैया, गिरे नयन से लोर। ये स्टेप उठा लेना। हाँ। ठीक है? ठीक है। हाँ पूरा एकदम वो कमर को महल्ला तोड़ द्वार देना है। है। कमर को ऐसे ऐसे डोला डोला कमर के का कम क्या तोड़ना है, मैं तो स्टेज ही तोड़ दूंगी। अरे स्टेज तोड़ या कमर तोड़, ये प्रोग्राम में डैमेज हो जाएगा। नहीं होगा ना। अरे स्टेज और टूटेगा, क्या टांग फंस जाएगा। स्टेज पर चौकी तोड़ देंगे। अस्थिर से अस्थिर से घूमना है तुमको, प्रोग्राम में खराब कर देगा ये। चलिए ये दोनों तो, इसको दोनों को तो गांव के नाम बताइए दिए। ठीक ठीक ठीक। तुम्हारा बेटा कहाँ जाएगा अब ये नहीं हमको याद आ इसको रहा। भेज दीजिए बिंदे खलपुर। बिंदे हाँ या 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 सही बात बोले हैं आपने। इसको स्टेप बता दीजिए, ये सही से कर नहीं पाता। वहाँ पर कुलबंती के रोल करना है तुमको। कुलबंती के? हाँ। ये कुल में दाग लगा दिल के छै। हाँ हाँ हाँ। और वहाँ पर कौन सा गाना पर जाएगा तुमको पता है? कौन सा गाना? कौन सा गाना पर? हाँ? अरे हंसता हुआ रानी चेहरा, अरे काली जुल्फी रंग सुनहरा, तेरी जवानी तोबा तोबा रे, रुबा दिलरुबा, दिलरुबा, दिलरुबा। हाँ, इहो पर पैसा खूब गिरता है। ठीक है बाबूजी। आ सबके उठा के लहंगा वाला जेब में रखना, बुझा? ठीक है बाबू। हेलो हेलो। हेलो my. हाँ दाई, एते राति के फोन किया कैले? हाँ my, तू जल्दी से हमरा तो लऽ जो। की भेलो गे? नहीं तो जेहो 4 दिन जिया वाला छी ओहो नहीं हम जीबो। जा, एहन बात किया बजै छै दाई गे? पता नहीं तू केहन नचनिया खानदान में हमरा बियाह कर दे, चैन से खाए दिया नहीं, पिया दिया नहीं, सूत दिया। आगे दाई। हाँ my. आगे हम तो समझा के आल रहियन गे, आइ फेर से जे छै से नचनिया पार्टी चला देलखिन। के माय, तू जमाई के कथी समझेबी? तो ओकर बाबूजी करे है ना, सबटा ओकर बाबूजी करे है। गे दाई के जाके समधियो करे लगलखिन गे। उ शुरुए से करे, तोरा सामने भोला बनल छलो वो। देखी सबसे बड़का गुंडा के सरदार वहा है। अब बियाहे में हम उनका जखन रिश्ता गेलखिन लग तहिए हम कहलियन जे ई नचनिया अब तो हम कुछ नहीं सुने छी माय, तू जल्दी से आ। देखिए प्रोग्राम ठीक से करना तुम ई लोग। कोन प्रोग्राम है? हाँ? ई कोन जे छै से तरीका छनि हिनका? हाँ? धरा बाबू। हम समझा के गेल रहियन। ये कौन है? से जाके जे छै से फेर अथी करऽ लगलखिन हन। अपना जमाई के समझलियै। तू आ चलि देखियौ जा तऽ। माय, देखी ना। अरे तोहर समझिए सनक बेटी के हम नचनिया पार्टी में जे छै से बियाह करो नचनिया घर में हम नहि जानै छलहुँ जे खानदान जे छै से रहतै। देखथिन तऽ जमाए तऽ जमाए आ समधी के देखियौ तऽ केहन जे छै से भेष लऽ कऽ छथिन, लाज लगै छै एको रत्ती? देखियौ समझिनी, आइ जे हम छियै ममता कुकर्मी के भेष में, बुझलियै कि नहि बुझलियै? से ममता कुकर्मी ई कथी कर रहल छथिन? आँय, लाज है जिनका घर में पुतहु आ से जाके जे छै से ई गति में रहतन। कहि देलियै हन भरमा शर्मा भऽ कऽ अगर ई शिक्षा रहतन, ई जे छै से सिलसिला चलतै तऽ जते हम हिनका खर्चा हम देने छियनि बियाह में टोटल सामान वापस करथिन, हम बेटी के लऽ कऽ राताराती चलि हाँ, जायब। ये समझिनी, ये यहाँ के बेटी जे चमकी वाला साड़ी पहनने है से कतऽ से अबै है? हमर नैहर के है। दाय ओतबे नहीं, एक रजर हम जहिया बाजार जाइ छी नै, हाँ, तऽ लोक सब देख कऽ ठिकारी मारैत रहै। गे मे गे, टिकारी नहीं मारतो। देखी तो ई चोली पहनने छै, लाज होइ छै, चोली में केना आगि लगा दै छै। ए सासू माँ, देखियौ हमरा चोली में ने आग लगाओ। देखिए ओकर कनी देखिए। देखिए देखिए देख देखिए। देखिए 2-3 दिन पहले एक बार सुदामा के रोल लेने छलवा, वही में पूरा के छिलवा देलकै ये। अरे कलाकार ऐसा होता ही है, कभी सुदामा बनता है, कभी कृष्ण बनता है, हाँ? कभी राधा। हाँ, अखनी राधा के रोल में है ई। है ई के छै जे लबर लबर करै छै, तुरंत गेलै केस अथी लऽ कऽ पेन्हबै लए? अरे पहनाएंगे नहीं। आँय, ई हम के इस छियै? प्रोग्राम को बुकर हूँ, बुकर। हाँ। एहन एहन कुकर में त कते हम दालि सिझा कऽ जे छै छौंक कऽ खा गेलियै। अरे ई कोन कुकर छै? नहीं, वो तो दाल वाला कुकर अलग होता है, ये हुआ प्रोग्राम का बुकर जो प्रोग्राम बुक करता है। ए, है देखिए देखिए बात देखिए, बड़का हो पुतौ- जाएगा। पुतौ बात जो है बेजा हो अरे, जाएगा। सुनथिन, हमरा घर परिवार के जे खराब हमरा बेटी के उजारे ला एलखिन हन आ ई बुकर टुकर जे करे ला एलखिन हन से और नहीं छन धंधा, हाँ? से सब जे छै से कऽ खथिन, एकरो सबके ए, ज्ञान कोन देथिन। धंधा करू? अरे क्या कोन करे हम धंधा सब? करू? आँय? कथी करबै? एक से एक जे छै से बिजनेस छै, हाँ? आ करबै कतौ जे छै से नौकरी करबै, और कथी होइ छै? ई सब पढ़ल लिखल कलाकार है से देख लियौ आँखि खोलि कऽ, कोनो जे है बेचारी बिना जे पढ़ल लिखल नहीं, सब है पढ़ल लिखल। है तऽ पढ़ल लिखल छै। सबके रोजगार नहीं भेटलै तऽ बाद में जाकर बेचारी सब हारि दारि कऽ एहि प्रोग्राम वाला टीम में शामिल भऽ है गेल। तऽ पढ़ल लिखल छै तऽ नौकरी करतै कतौ। बिहार में न कोनो कल है, न कोनो कारखाना है, आँय, न कोनो हाल है, कोनो रोजगार है, आ न कोनो फैक्ट्री है, कतऽ जेतै लोक? सही बात। नहि छै तऽ सब पढ़ल लिखल छै तऽ कोनो नौकरी करू। नौकरी कतऽ से रे? यही समय में जे है भगवान के भेंट केनाइ आ नौकरी मिलनाइ दुनू बराबरे है, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? सही आ बात करै कहे छी, है। हाँ। सही बात कह रहल है। नौकरी हमहूँ नौकरी- गेल चलू मास्टर के नौकरी ला, लेकिन हमरा से 10 लाख रुपया मांगलक, नहीं 10 लाख रुपया छल, नहीं नौकरी भेल। माय, हमरा देखियौ, बीए कऽ के बकरी चरा रहलियै हन। बुझो बीए कऽ कऽ कहूँ बकरी रे चरे? तू बीए कऽ के बकरी चरा रहलियै हन, लेकिन कते लोग पढ़ल लिखल जे बतू लऽ कऽ बौआ रहलै हन गाँव घर में। सही आँय? बात। ओकर की हाल होइत होतै? समझी, सब बात तऽ बुझलहुँ, लेकिन ई काम छोड़ि दियौ आ दोसर करू। हम आए कतबो अरे कुछ कौन काम करिए? कतबो कुछ हो कहीं काम छोड़ते तऽ मात्रे हम रहबे, नहीं तऽ नहीं रहबे हम। देख लियौ। अरे काम छोटा रहे चाहे बड़ रहे, काम काम होता है। आँय? आप सब कहते हैं काम छोड़ दीजिए। ठीक है कहते हैं गुरुजी। रे काम चाहे बिजनेस लाइन के होय, चाहे शिक्षा लाइन के होय, चाहे मेडिकल लाइन के होय, काम काम होय है। जे आदमी जाहिमे रहे है वएह में कमा के खेतै। देखियौ माय, हमसब कोनो चोरी करै छियै? हँ, कोनो पाप करै छियै? अरे मेहनत करै छियै, मेहनत से कमाबै छियै, आ मेहनत से कमायल कोइ पाप नहि होइ छै, बुझलियै कि नहि? दाय, ठीके सब कोइ कहि रहल छथिन गे बाबू गे, काम छोटा रहे चाहे बड़ा रहे, काम काम होइ छै ने। ई तऽ नहि छै जे चोरी करै छथिन तऽ ओहिमे कोनो बुराइ छै गे, मेहनतसँ कमाइ छथिन। आब बात रहि गेलै जे ई घरमे सबके रखने छथिन, तऽ इहो बातके जे छै से हल हेतै समस्याके ने, हम समझा दै छियनि, ठीक छै? समझा दीन तऽ बढ़िया जी। समझी? हाँ समझिनी। कहलियनि कि जे अपना बेटीके तऽ समझा देलियै, आब कोनो दिक्कत नहि हेतनि, लेकिन दिक्कत एकेटा बातके रहलै। कोन दिक्कत? कोन दिक्कत कहू? कहलियनि जे हिनका सबके लेल अलग व्यवस्था करितियै रहए, और एहि घरमे हमरा बेटी लगे नहि ठीक होइ छै ई सब। अरे इन छोटी बात लेके आप लोग इतना चिंता में क्यों हो? आए, हम लोग तो नाइट शो प्रोग्राम ढोरबा नाम से खोलवा रहे हैं, अब वहाँ पे 1 तारीख का उद्घाटन करेंगे, अब वो बड़का ऑफिस बनेगी वहाँ पे। आ सब कलाकार उहे ऑफिस में चल जाएगा आ पुतौआ यहीं पर रहेगी अकेले। बड नीक। तऽ समधी नमस्कार, हम जाइ छी। नमस्कार। ठीक है, जाइए जाइए आप जाइए। नीक है सब, जाइ छी। जाइए। देखलियै श्रोता बंधु, आय बिहार में न कोनो रोजगार है, न कोनो फैक्ट्री है, न कोनो कल है, न कोनो कारखाना है, तऽ हमसब जेबै कतऽ? जेबै कतऽ? आइ पेट के खातिर तऽ कुछ न कुछ करे पड़तै। आय सरकार के न सोचबाक चाही जे लोग सब पढ़ि लिख कऽ किया बौआ रहलै हन, हुनका जगह धराबे के चाही। लेकिन सड़क सरकार जे छथुन, जे बहिरा छथुन, हमर बात नहि सुनै छथुन, अहिना चिल्ला कऽ कहि दै छै, लेकिन ओहि बातके गौर नहि करै छथुन। आँय, ताहि दुआरे अपने सब कहै छी कि काम काम होइ है, कोनो काम छोटा बड़ा नहि होइ है। रे कोनो काज करू मेहनत कऽ कऽ करू, बुझलहुँ कि नहि? ओहिमे लजिया नहि है। चोरी करबै तहन लजिया है, लेकिन मेहनत कऽ कऽ कमेबै ताहिमे लजिया नहि।